जोना लागै छ तू जिंदगी के लचकना चूर या भैंसी जोना लागै छ तू जिंदगी के लचकना चूर या आँख लगाऊ डोका जाना मुँह लगाऊ चोखा जाना अनाका में छौ कते भूर या आँख लगाऊ डोका जोना मुँह लगाऊ चोखा जोना आया नाका में छौ कते भूर घोचिया मौगी के जे है नाक में ततेक ने भूर है ततेक ने भूर है कि जाकर जे एक दर्जन कीड़ा घुस जाइ है आय आ नाक में जे देखे पांच गो मच्छर बैठल है पांच गो मच्छर हैं आ तखनी से ठीक है पट पट बकरी नहीं आ हम सिक्की से निकालि रहलियै हन ओहो सीसीटीवी कैमरा लगा कऽ देखै छियै माथा पर लागल है हँ। जे देखा जाय आखिर ओहि नाक के छेदा में ओ मच्छर कतऽ बैठल है ताहि दुआरे कैमरा के साथ पूरा हम सर्जरी कऽ रहलियै हन आइ ठीक नहीं ठीक नहीं नाक में सिक्की दऽ रहल छियौ आ उ जे है जखने मच्छर पकड़ेतै तऽ सिक्की से पर से बाहर कऽ देबौ हूँ ले ना ले लेलकै ये नाक फोफिया ना गे फोफिया ना बाप रे बाप न हो गे जोकर न मुँहते जोकर झोसिया हमरा कपार में बथा गेल हूँ? बुझियौ बुझियौ तीन टा एहि नाक में है आ सात गो एहि नाक में है हूँ? बुझाइ हमरा से नहीं होते हमरा से नहीं होत डॉक्टर के सहारा लिए पड़तै डॉक्टर के सहारा लिए पड़तै कियाकि कैमरो जे अंदर तक के नहीं लऽ पड़ रहलै हन हूँ? अंदर तक कैमरा जेबे नहीं करे लाइट रहे तब ने अंदर तक के कैमरा पूरा लेतै डॉक्टरे के फोन करै छी डॉक्टरे के फोन करै छियै डॉक्टर चूनालाल हेलो हेलो डॉक्टर साहब बोलै छी हाँ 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 हम डॉक्टर बजै छी चुनाला जल्दी से आबि जइयौ ढोरहायपुर अपने सरकार जल्दी से आबि जइयौ इमरजेंसी है इमरजेंसी हाँ अरे कोन एहन इमरजेंसी छै सरकार सरकार बाजल नहि जाइ है खांसी भऽ जाइ है का हमरा ई अपने मन खराब है बुझली ताहि दुआरे ज्यादा बात हम अहाँसँ नहि बतियाब जल्दी आबू इमरजेंसी भऽ गेल हमरा बहूके अरे किनका वहाँ ढोरहा ढोरबा ढोरबा घर पर आउ ना ढोरबा घर पर ढोराई टोला में हाँ हाँ अच्छा अच्छा ढोरबा के घरे पर आबि जायब ठीक है ठीक है हम आ रहे हैं ठीक ठीक है रखो जल्दी आओ इमरजेंसी है डॉक्टर साहब के फोन कऽ देलियौ हन हम अपना भर से तऽ कोशिश केलियौ लेकिन नहीं भऽ पा रहल हन बुझली नाक में तर में है बैसल सात गो ई धारा तीन गो दस टा मच्छर घुसल है नाक में साँसो ने लियो दिए सांस केना लिए देतौ उ छेदे पर जाके अटक गेल है फफिया ही ना फफिया ही ना जेना भैंसी छीकै है तेना हाँ नहीं फेंके तो नहीं फेंके तो आसबी है वो मच्छर आसबी है आसबी है आजकल परसेंटो सब परेशान कर देता है रात को एकाएक फोन कर दिया अब हमको आना पड़ा आए, क्या करते बाप रे बाप। ढोराई जी आए हाँ सर आ गए आप हाँ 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 जल्दी आइए जल्दी आइए परसेंट इधर है परसेंट हाँ, इधर हाँ, है हाँ, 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 हाँ। अरे मूरी में रस्सी फंसा के टांग में काहे फंसाए हैं आप क्या कहें सर जी क्या कहें इसको नाक में मच्छर घुस गया इतना नहीं छीका इतना नहीं छीका कि बुझिए छीकते छीकते इसका हाथ खराब हो गया समझे तो अपने हिसाब से मैंने सर्जरी शुरू किया है समझे कि देखिए नहीं अपने खुद करिएगा तो डॉक्टर काहे रहता है काहे लिए रहता है डॉक्टर अरे आप तो कितना लेट में आ गए ना तत्काल जो है इसको सोचे कि हम अपने से कर देते नहीं हुआ देखिए सीसीटीवी कैमरा से लगाए हुए हैं माथा पर बुझिए कि इसके जरिए हम उसके नाक के छेदा तक पहुंच जाएंगे दिखाइए जहाँ किस- मच्छर बैठेगा वहां से निकाल लेंगे किस चीज से निकाल रहे थे दिखाइए पिलास में सिक्की लगा के बुझिए हाँ बुझिए आप जो सिक्की लगा के इसको नाक में कर रहे थे नाक के पर्दा रहता है कमजोर हाँ अगर कुछ हो जाता तो ब्लड तो फेंक देता नाक में से से तो सही है कहते हैं ब्लड तो फेंके देता फेंक देता कि नहीं हाँ तो काहे सिक्की घुसाए आप नाक में सर तय दुआरे आपको बुलाए हैं मैं तै अरे दुआरे आप बोलाए हैं। चाहिएगा फ्री में हमको काम हो जाए, आप तो कुछ देर के लिए कर लीजिएगा। हाँ? अब बाद में वही खराबी करता है। जल्दी आ उन्ना कीजिए का दुना लगा देता है रुपया। जल्दी कीजिए, मेरा बहुत छींक रहा है, 55 बकरी नहीं छींक रहा है, बुझे कि नहीं? घबराइए नहीं, घबराइए नहीं, सब ठीक कर देंगे। देखिए तो कैसे बेचारी के फांस में आप फंसाए हैं। हैं? कभी भी सिक्की से नहीं करिए ये सब काम। अरे नाक नहीं, के देखिए, और कान के दोनों पर्दा कमजोर रहता है। मेरे को बचपन में हो जाता ना कान में गुज्जी। हाँ। तो मेरी माँ और मेरे पापा इसी तरह निकाल लेते सिक्की डाल के, तो मैं सोचा कि सिक्की से निकल जाएगा मच्छर, देखिए। इसीलिए कोशिश करके देख रहा था। आपको थोड़ा बहुत ज्ञान नहीं है, नहीं है ज्ञान। अरे कान के पर्दा रहता है पतला सा, हाँ, हाँ। उसमें कनबो सिक्की घुस लग जाए तो वो पर्दा फाट जाता है, वही से कान बहने लगता है। से तो आप सही कहते हैं, सही कहते हैं। अब बहिरो हो जाता है उसके कारण। तै दुआरे बोलाए हैं आपको, आप अच्छा से सर्जरी कर दीजिए। देखिए पहले हवा से हम इसको साफ करेंगे। एक्सक्यूज मी, मैं इसमें देखना चाहूंगा गंदा तो नहीं है। मानिए हुआ ना? चलिए। हाँ। उड़लो मच्छर के, मच्छर उड़लो। कुछ आराम बुझा रहा है? नहीं बुझा रहा। नहीं बुझा रहा है। यो सरकार, यो यहाँ ने यहाँ मच्छर एलै इलाका में कि कतनो घूर धुआं लोग लगावे है नहीं भगै है का, बुझलिए? देखिए थोड़ा ये दवाई दे देते हैं, समझे? थोड़ा नाक में दवाई दे देते हैं, अपने निकल जाएगा धीरे धीरे सब। इधर, हाँ, अब बगल, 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 बगल। हाँ। हाँ। नाक मिला, मिला नाक में। चलिए। चलो। वो थोड़े देर में निकल जाएगा, कुछ भी गंदगी रहेगा नाक में साफ हो जाएगा, इसके लिए चिंता मत करिए। तो ठीक हो जाएगा ना मेरा बहू? अरे ठीक काहे नहीं होगा। तो थोड़ा दवाई दे दीजिएगा ना, हम जो है अपना जो है देते रहेंगे शाम सुबह। तो ठीक है, ले लीजिए, लीजिए दवाई लीजिए। ठीक, शाम सुबह देना है। अगर नहीं निकलेगा तो शाम सुबह आपको देना है, कानों में दे सकते हो आप, जैसे गंदगी रहे कान में सब जब साफ हो गए, जाएगा। डॉक्टर साहब नहीं निकलता है। रस्सी खोलो ना जी। हाँ सर। देखिए तो कैसे बांधे हैं। खोल रहे हैं, खोल रहे हैं, बनेरी में वही पार से वो पार करके आप बांधे हैं। रस्सी खोल रहे हैं, रस्सी खोल रहे हैं। ऐसे में तो परसेंट का आप जानो ले सकते हो। नहीं छरपटाता था ना। हाँ। जोर से छरपटाता इधर था, इधर आके इसलिए ऐसे करिए। हाथ अच्छी ऐसे करिए। हाँ। ठीक से ठीक ही। हुआ। हाँ। निकल जाएगा, निकल जाएगा। हाँ। आराम मिला? हाँ आराम मिला। देखिए, देखिए। आराम भ गेलै, आराम भेल हौ। हाँ, दू गो फसले छिप जाइ छै। ए, कान नहीं ना जाम हो गए? कानो जाम है जी? नहीं, नहीं। नहीं, नहीं। नहीं। ठीक है। कान अगर ठीक। कानो जाम रहेगा तो वो दवाई दीजिएगा तो ठीक रहेगा, सबटा गंद के हट जाएगा। सिरा पर, सिरा पर, कोनो चीज रहे डॉक्टर से सलाह लीजिए, सब समस्या का हल हो thank you जाएगा। सर, thank you sir. आप पैसा पैसा लेके लाइए। पैसा लेके आ रहे हैं। अरे बाप रे। कितना लाइए हुआ? 500 रुपया। कितना हुआ? 500 रुपया लाइए, हम बेसी नहीं लेते हैं। देखिए काम करते हैं साफ सुथरा, पैसा कम लेते हैं। ठीक। अरे कोनो काम करिए अपने से मत करिए। आप चाहिएगा 2 रुपया बचाने के लिए, वही 2 रुपया नहीं बचेगा। ए अपना से कोशिश किए नहीं ना हुआ, मच्छर निकलबो नहीं किया। लीजिए 500 रुपया। चलते हैं। कोनो दिक्कत होगा तो हम फोन कर देंगे। फोन करिएगा। ठीक है, ठीक है सर, ओके। अगली बार से याद रखना, समझे कि नहीं? ठीक है, ठीक। देख लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लिए। आय। अरे कोनो तरह को शारीरिक कोनो प्रॉब्लम हो तो अच्छा डॉक्टर से जाके सलाह लेके आ तब कोनो बात करिए, आ तब दवाई दीरो खाइए, सब ठीक हो जाएगा। आ अपने से चाहिएगा हम ये कर लें, नाक में कचकी कटकी करके नकटी हटा ले, आ कान में कुछ गुजी करके, कमची से हटा ले। वही क्या होगा, आगे जाके समस्या आप सबको बढ़ जाएगा और वही उन्ना से दुना लग जाएगा आपको रुपया। आए तो इसीलिए कहे हैं, जैसे गलती ढोरबा जी कर रहे थे वैसे गलती आप लोग नहीं करिएगा। आप लोग क्या करिएगा, ऐसे प्रॉब्लम रहे तो डॉक्टर से जाकर सलाह लेकर आ तकर बाद कोनो बात करिएगा।